कहाँ गेलियै संतोलापुर वाली? लाओ पानी, लाओ पानी, लाओ। कने कुल्ला कऽ लै छी का। चलि एलियै? हाँ, चलि एलियै। चलि जाउ ने कॉले पर, हाथ पर चिकन कऽ। आगे की सुनै छौ कतरा बारे में? की सुनै छी? की सुनै छौ का? कथी? आँय? सुनै छियै? ओहना ललिया जे है ओ टीटो टोला वाली। हाँ। से हमरा कहलक हन जे भैया, तोहर बहू जे जुग में भूर करै हक हैं, मंगला संगे फसल हक। ओ धोछिया अहाँके नहि कहलक हन? हैं? अरे, ओ धोछिया अंगना तक आयल रहै। हाँ, से तऽ आब काल्हि से मंगले जाइ छी भौजी से भेंट करे ला। ए। हाँ। हमरा से कथी ला भेंट करत ओ? भैबा कटनी भेंट करे ले नहीं आयल रहै। 10,000 रुपैआ लै ले आयल रहै हमरा लग, रुपैआ। रुपैआ मंगायल छलै? हाँ, ये भौजी, ये केहन छी अहाँ? ये फलां बड़ चिकन, ये फनिए ना, ये फलमा ओना, ये आ मामा के खिस्सा एते कैलक हन। आ बुझियौ। तकर बाद सरिया के हमरा कहै छै, ये भौजी, अहाँ सनक सुन्दर आ आ भैया सनक सुन्दर, सुशील, सीधा सपाटा गाँवमे नहि कोइ छै। सबसँ निमन अहाँ दुनू परानी छी। खूब तारीफ कैलक अहूँके, हमरो। तब ई धोछी की कहैया, भौजी, 10,000 रुपैआ दिअ ने, अहाँके हम दऽ देब एक महीनामे सुधि लगा। पैसा? पैसा तऽ पैसा, सुइदो लगा कऽ दऽ देम। बुझियौ। हम कहलियै, आइए बुझियौ। दाइ, अहाँ जनिते छियै कि जे अहाँके भैया कमाइ लए बाहर नहि जाइए। हमरा 10,000 रुपैआ कतऽसँ अयतै? हमरा जे पाइ रहितै तऽ हम नहि गहना जेवर गढ़ैतियै? हम नहि छमर छैया देखरे सैया करितियै? आँय, आ से जे नहि देली तऽ हमरा कहै, ए अहाँ तऽ भिखमंगा बेटी छी, अहाँ तऽ एहन छी, अहाँ तऽ ओहन छी। एते गाइरो दऽ अरे कऽ गेल तोरी हन। बहिन, बुझा। बुझलहुँ? आ कहै जाइ छियै हम गाँवमे एना एना लोकके कहबै। ओहे खातिर अहाँके चढ़ा बढ़ा कऽ धोतीके जनमै लए कहलक हन। तें तऽ बात पर यकीन नहि केलियै हम आ कहलियै गे जे हमर बहू ओहन तरीका के नहि है का। हैं? देखू, हम अहाँके हमेशा कहै छी जे दोसरके बातके कान नहि धयल करब कहियो। अरे, हम अहाँके बहू भेली ने, अहाँ हमर से भेली। पति पत्नीके रिश्ता बहुत मजबूत होइ छै। तूफान अबै छै बीचमे, लेकिन ओकरा सामना करऽ पड़ै छै। हम जे एहन रहितियै तऽ अहाँके छोड़ि कऽ हम चलि नहि गेल रहितियै दोसरा ओहिठाम। तऽ ओ बात सहिए बात है कि अहाँके जब देख रेख नहि करिते तऽ अहाँ तऽ भागि गेल रहितियै हमरा लग से। आँय? आँय? अरे, कनि मनि झगड़ा झाँटी होइ है, कखनो अहूँ गरम रहै छी, कखनो हमरो गुस्सा पित्ता आबि जाइ अहाँ है। सनक से हमरा कतऽ मिलतै? रातिके परो जाइत दै छी खाय लए बना कऽ, कखनो कऽ खिया दै छी, मुँह खींच दै छी। एहन सेहन तऽ कहै छियै भगवानके हमरा हरदम दीह। तऽ ठीक है, आब धोथिया के दोबारा टोपे नहि देब अंगना घर में। नहि, बुझियौ। नहि, तऽ हम तऽ सब- ओ टुनियो के कहाँ दुनी बात कहलकै जे तोर में मंगला से फसल आ बुझी तऽ धिया पुता के बात धोती के कहतै। जनमैल एते तक अथी आगि लगा देलकै जे हमरा सैं के कहलकै तऽ कहलकै हमरा बेटियो के नहि छोड़लकै। आ धोची के छोड़बै न। कहाँ गेलै? दाइ ई जे कतऽ गेलै? मिलतै तऽ एकरा अंगना घुसि कऽ नहि हेतै तऽ एकरा माय बाप के हम उपरा के देले। धिया पुता कहे के चाही ई बात? आँय? आँय? लेकिन गेलै कतऽ छौड़ी? खाय लए लऽ कऽ जे गेलै सकैत? वएह तऽ अहाँ से पूछि रहल छी, गेलै कतऽ? अरे, खाय लए जे भेजने रहौ अहाँ लए, अखन तक नहि एलै हन। देखक देखक गे, तू जे रोटी अचार ओतऽ भेजली हमरा खाय ले, तखने से गुस्सा हमरा लहरल है। ओ खाना हम खेलियै हम? नहि आँय? खेलियै। तखने झोरा हम जे घुमा देली वापस जे लऽ कऽ जो, हमरा नहि खाय के है। अच्छा। आँय? अहाँ तखने खेबो से नहि नहि एलै केलियै छोरी। तऽ छौड़ी रहि कतऽ गेलै यौ? बुझ कहली हे की, भगवान, बुझ। सुनू हाँ। ने, अहाँ हाथ पैर धो आ दालि भात तरुआ जे बनेने छियै से अहाँ लए परसि दै छी आ तब छोड़ि कऽ हम जाइ छी तब जाउ। जल्दी जाओ, जल्दी जाओ आ ओकरा तय के लाओ गा। देखियौ देखियौ, कोन कोन लीला भऽ रहल है। ऐं, पहिले हमरा भूख लागल है का, गोड़ हाथ धो कऽ पहिले खाना खा ली, तकर बाद कोनो खा के निकलै छियै आ भर गाम बौआइ छियै। नहिरा के तऽ इएह मजे होइ छै। हे लाली दाई। की? कहलियो कि कुछ पैसा चला देते, 2-3 हजार रुपया, कनी जरूरी है हमरा। पैसा? हाँ। ओहो 2-3 हजार? हाँ? की बोले, जादे कहाँ हट्टा मांगली? कट्टा दे रखने चाही। कतौ कमेबही खोटेबही, पाइ उपार्जन करबै, से तऽ नहि होइ छौ। आओर किछु ला तऽ भगवान बड्ड बुद्धि देने छथुन। चाहे ओ मौगीबाजी होय, छौड़ीबाजी होय, तसबाही होय, जुआबाजी होय, ओहि सबमे तऽ दिमाग बढ़ जाइ छौ तोहर। जा जा जा, केहन हमरा बात से कहै पाइ छी तू? मंगै छी। आँय? कि आइ तक हम केकरो तरफ नजर उठा के तकलिए हन? आँय? ना, हम तऽ अन्हार छियै, टीन के चश्मा लगेने बौआइ छी भर गाँव, तऽ हम केना किछु देखबै? तऽ उहे तऽ कहै छियौ। आँय, कहलियौ कि कुछ पैसा चला देना, ए, बहुत भगवान जरूरी है। तऽ कन बारहने से मारबो, हम पाइ कौड़ी दै छी। आगे पहिले तू हमरा इज्जत करे छली, हौ हौ कहै छली, अब रे रे किया कहै छी? ना, जेहन देवता रहे ना तहने पूजा करबा के चाही ओकरा। बुझी बुझी, हम कथी करियो तोरा? आँय? कथी धार बिगाड़ पहिने हौ हौ कहै छलियै जे भाय मानै छलियै हँ, हँ, इज्जत करै छलियै हँ। आ जहिया से हम देखलियै सनित्री मौगी संगे, हँ। तहिया से हमरा कहै छी नेत से तू उतरि गेल बस। तहिया सैंतीस से मौगी हमरे साथे कर हैं कहिया देखली तू गे? आ तोरा कहिया लगे कि हम मौगी से प्यार मोहब्बत करबै? हैं तऽ ओ की दू करैत चार रही? बच्चा के my है कर, हम कांच कुमार छी, हम ओकरा से प्यार मोहब्बत करबै? न पाँचे बच्चा के माय छी तऽ ओहि दिन की करैत रही तऽ हम नहि देखली जामुन गाछ लग। बाप बुझी रे बुझी बाप। हम बुझै छै सबटा, तू झूठ बात एगो में दूगो लगा के कहै छी। हम आइ तक ओकरा बहुत से कहियो भेटो मुलाकात नहि केलिए हन। आँख से देखल नहि झूठ नहि भऽ सकै छै। दोसर कहितियै तऽ मानितियै जे झूठ बजै छै, हमरा नहि लूर सिखा। आइ के मतलब ढोरबो भैया के तू ही कहलही हैं? रास्ता में हमरा भेटल रहे तऽ कहैत रहे रे मंगला एना बात, तू हमरा बहुत से गामा फंसल गाई छी। आब सब जाइने गेलै गाँव में, तऽ ढोरबा भैया के हम कहिए देली तऽ कोन गुनाह कऽ देलियै? बुझी ककरो घर उजरा से बचि रहल छै तऽ हम कोन गुनाह कऽ देलियै? एहिमे घर उजाड़ के कोन बात है? हम ओकरा से प्यार मोहब्बत करबे नहि ए, करै तोरा छै। लाज नहीं लगै छौ रे मंगला? एते सुंदर मुंह कान छौ भगवान देले देता सा देन छौ, कमेबी खोटेबी नीक घर के लड़की कहै छै जे लड़की से बियाह दान भऽ जेतौ, घर तोर बसऽ लगतौ। एहि मौगी के पाछू की लागल छै? ई ककरो घर उजाड़ नहि छै तो। तऽ तोरा तऽ कहने छलै जे एकटा लड़की देखी कोनो। हाँ तऽ कमेबी खोटेबी तऽ कि अहिना बियाह करा दियौ? आब की करिए, हमरा कुछ समझ में नहीं आबै है। कमा खोटा, पाइ जेबी में रहतौ तऽ 75 टा मौगी भेटतौ तोरा। है तऽ अभी दऽ देने कुछ पैसा। हाँ? दे ना कर, जरूरी है कर, अखन मंदिर नहि जाय के हमरा है। पाइ। मंदिर जेबे कर पूजा करे अखन ला। पाइ नहि छै। हम लगानी लगबै छी, 6000 रुपैआ गाँव वाली काकी के दऽ देलियै ये। आब अखन पाइ नहि छै। अच्छा ठीक है, तऽ ओनी कहाँ जाइ छी? ओनिये से आयल रही? हम एम्हर से आयल, ओम्हर से आबै छलियै। बुझी बुझी। अरे तोरी के साला, हमरा कुछ समझ में नहीं आबै है, की करूँ नहीं करूँ। आँय ई साला ई जहिया से ई मौगी से हम प्यार मोहब्बत के चक्कर में की फंसली हन, तहिया से पूरा गांव में ढोलो पिटा रहल है। आँय एहन नहीं हो कि मौगी के चक्कर में हम फंस जाए आ बियाह शादी हमरा करे पड़े। नहीं खैर कोई बात नहीं, कोई बात नहीं, जहिया तक मिले जुले छी अपन मजा मारि लै छी, तकर बाद छोड़ि देबै। कहलियो स्कूल किया नहीं जाए के नाम लै छी? आइ संडे है, तोरा पता नहीं है? कोचिंग तो खुगल छौ। आइ संडे है, आइ सब कुछ न बंद रहे है। बाप रे बाप, संडे नहीं आबै छै, बहुत पता सब मंडे मनबऽ लगै छै। आँय पाइ बेर में नहि बुझै छै कि संडे छै मंडे छै, 10 रुपया नहि छोड़ै छै आ पढ़बै पर में संडे होइ छै। तू कहिए जे हमरा बैठ के पढ़ाब। हाँ। संडे मंडे हमर तोहर मैनेज। मौसा हो ना, ओहि ला हमरा पढ़ा देते बैठ जाय। हमर जे मौसा भेलै तऽ तोहर तऽ नाने नहि भेलौ, जाके कहिए पढ़ाबऽ नाना तू हमरा। हाँ। हाँ हाँ कर छै, गाल जे बजबैत रहै छै से गाल के फोड़ि देबो। ले ले 5 गो रुपैआ, जो दोकान में कीन कऽ खइहे, जो ने। बात की है, ई आइ संडे हमरा पैसा दे के ई मोटकी कहे कि स्कूल जो, देखे छै पहले छुपा के। एक रत्ती गो तिल बिखनी छै हमर बेटी, लेकिन जहर के पुड़िया छी, जहर के पुड़िया। ई धोतिया जखन तखन छिछियाल बोअल फिरै छै आ जब तब ने घर में नजर मन लगतो अरल रहतो, जे अरल रहतो। आब हम फोन करै छी। हेलो। हेलो। काल्हि कतऽ छियै? डार्लिंग, कतऽ रहबै, घर पर छी। अरे आइ हमर घर फ्रीये छै, आबू ने। कोई नहीं है घर पर? नहि, अभी कोई नहि छै। अच्छा। हँ आबू। अकेले छियै? हँ, अभी अकेले छी। ठीक छै। अरे राखू। जब तक सब अइते अइते तब तक अहाँ निकलि जायब। ठीक छै, राखू, हम अबै छी। ठीक छै, इहे मौकामे चौका मारैके छै। आबि गेलियै। अहाँ फोन करबियै हम नहि एबै? कोन सा हम बिलैत में हम रहै छियै? हम तऽ अहाँके पजरे में रहै छी ने, हमरो घर अहाँके पजरे में है ना। अरे हम कहाँ कहै छी जे हमरा घरसँ दूर यऽ अहाँके घर, ताहि दुआरे ने बोलेली। हाँ। दूर में रहितियै तऽ पता चलतै, जा अहाँ अयती तऽ हमर घरो वाला आबि सकै छलै। सही बात लेकिन कहै छी। बगल में छियै ताहि दुआरे पट से बोला लै छी। हाँ, एगो बात कहू? एगो आइ नहि, दूगो बढ़िआँ से कहू। प्यार मोहब्बत करबै, कियाकि घर में रहबै ने, गाछी वृक्षी में खेती पथारी में बाड़ी झाड़ी में तऽ खूब मिलियै। डर सा होइत रहै। हाँ, गाछी वृक्षी खेती पथारी में मिलैत मिलैत मोन उबि गेल छलै, आइ खुलि के प्यार मोहब्बत भैया करबै। हमरा पैसा दे के आ कहै छै जो मिलला, हम तऽ जाइ छै आइ बाबू के कहे ला, पहिले रोक तू आइ। बुझलियै? तऽ चलू ने, खड़े खड़े कते बातचीत करबै, अंदर में बातचीत करै छी। चलू, गरम चाय पीबै छी अहाँके। कते बोलिए, लेकिन गाँव में घूमै छी तऽ तरह तरह के बात जाने के भेटै छै। दाइ। हाँ। केम्हर जाइ छै? कहाँ कहीं जाइ छै, बाबू लग। ए बाबू लग जाइ छै? ए कहलियै माय घरे छौ? हाँ, घरे पे। की करै छौ? नहीं कुछो, ओ मंगला चाचा आयल, ओकरे से बतियाए। ए मंगला चाचा आयल छौ? हाँ। कतऽ, घरमे बतियाइ छै कि बाहर? घर में। ए आ बाबू नहि देखलकौ? नहीं गे, जाइ छै बाबू लग। बाबू चलि गेलै तब मंगला चाचा लग? हाँ। तू तऽ हरदम इहे सब बात पूछैत रहै छी। के तऽ हाल समाचार नहि पुछियौ। ए बुझाइ छी मतारी अथी मतारी 20 छै तऽ बेटी 24 रहतै। तेन केहन ऐठल छी। कहाँ गेल हमर बेटी टुनिया से नहि जाय? आँय, एक घंटा गे, कहाँ गेल छै तू? हम तऽ घर पर छलियै। घर पर छली? हम तऽ तोरे लग जाइ छलियै ने। बुझक बुझक, हम तोरा खोज छियै, तू हमरा खोजि रहल छी। हम तोरा खोजै छियै। बाप रे बागे, हम तऽ जे काम काज में रहै छी बिजी, आ तू कतऽ बिजी रहै छी? हम तऽ घर पर छलियै। की बात है? जल्दी बात बात, की बात एगो है? बात पता है? हाँ। आइ तऽ संडे है। हाँ। स्कूल ट्यूशन तऽ सब बंद है। से तऽ बंद हेबे करे आइ। माय पता है, हमरा जबरदस्ती की बोलै छलै, जो ना स्कूल, जो ना ट्यूशन। आ देखी ना, हमरा ना पैसा देलक कि ले पैसा ले आ जो बाहर तू बिस्कुट चॉकलेट कीन के खा लिए। आ हम चोरा के देखलियै तऽ घर में मंगला चाचा नहीं है, ओकरा लेके बुढ़िया गेल घर में। बाप रे बाप, यानी तोरा 5 रुपया दऽ कऽ कहलकौ जाय दो। हाँ, हमरा लड्डू बोले। खैले खैहे। हाँ, हमरा बोले जो तू चॉकलेट बिस्कुट कीन के खाइए। खैहे। हैं? आ हम चोरा के देखलियै तऽ ओकरा फोन करके बोलैले आ घर में गेल। बुझियौ मौगी कते चूतर के चलाक भेलै, कते चूतर के चलाक। आँय, आ हम ओकरा पर यकीन नहि करै छलियै का। आँय, एहन किरदानके हमर बहु नहि हैत। आ से देखियौ धोसिया के, देखियौ। ई मंगला के चुपे चाहे फोन कऽ कऽ आ तब बजलक हन घरमे। आइ छौड़ीके बजा जो दाइ बिस्कुट खरीद खैया, चॉकलेट खरीद खैहा। आँय, एहन मौगी जाइ छै। यहाँ भी स्पॉट पकड़ै छियै हम आ तब जाकऽ तोरा बतबै छियै हम, तब बतबै छियै हम। आइए हम देखाबै छियै मौगीके, आइए हम देखाबै छियै। देखै छौ घर में कते जोर जोर से हंसे है। आइ लेकिन बड़ा आनंद लागि रहल है ना? आ यकीन भऽ गेल हमरा, आ यकीन भऽ गेल। एकरा चलते जे बेटा ई ललिया जे है अपना से क्रिया खा गेलै। आ तकरा बाद पर हम जे गौर नहि केलियै, आइ सच्चाई हम देख लेलियै आँखि से। आय सतभद्री, निकल बाहर, निकल घर से बाहर। कहाँ गेलै गे? निकल, निकल घर से बाहर, घर से बाहर निकल, निकल घर से बाहर। ये फायदा मत जा दी। बाप रे बाप रे, की बुझाली गे, की बुझाली? जब माता कुछ नहीं कहत गे। आय मरवा के एगो दू में कब आय कहाँ कहाँ चल चल तू, अबै छियौ। हाँ, अबै छियौ। आय गे, केहन क्रिया क्षेत्र भऽ गेल तू? ई केहन भऽ गेल तू गे? खेला करी। धरवा भैया, आइ तऽ साँझका हम सासुर चलिए जेबै। हमरा ई सिनेमा देखऽ के लिखल छलैया, तैन केन ना हमरा बेटा से भी गाय पढ़लो तो। गे दाइ, तू तऽ सहिए कहै छौ। तू हमर हमरा दूर छिया, दूर छिया के देखे ले साई लेके क्रिया खेने रहियो हम, बुझल? आ से देखी, आइ सतवर्ती यरवा के फोन कऽ के बजा कऽ तब घर में रंगरलिया मनबै छल, घर में हमर रंगरलिया। काया नहीं जुड़ाई छै ऐसे कि हम एहि दुआरे चिंता करियो, फिक्र करियो भैया कि तोरा घर से हमरा दोसरे एकटा लगाबिया हमरा घर के। ताहि दुआरे हमरा घर के इज्जत जतै तऽ तोहर नहीं जतो, तोरा घर के इज्जत जे जतै तो तऽ हमर नहीं नहीं जतै। ये सब इज्जत हमरा पानी मिल जाए, सब पानी मिल जाए इज्जत। आँय, क्यों भग लगे, क्यों भग ले? छोड़ दहो ना। ये कौन कमी भेल हमरा सके? कौन कमी भेल? कमा कमा के भौजी। तो छले जमा घरवाली धिया राज पुता करब। या धिया पुता या फेर धिया पुता होय, एते बढ़िया घर दुआर, एते सुंदर ढोरबा भैया सन के घर वाला भेटल है, सएह भेटल है, आ तो किया ओहि अबरबा छोड़ा के पाछा लागल छी? नहि कमाइ छी ताहि दुआरे तऽ एखन तक छोड़ा के बियाह नहि भेलै। कमैती घोटैती तऽ बियाह नहि रे भेलै। वएह करम केलकै तऽ एके गो धिया पुता भऽ कऽ बंद भऽ गेलै, दोबारा नहि भऽ रहलै है। आँय, ई एना किया बजै छौ? होतै नहि हो, एनो कहीं भेलै लोक के। कते बड़का बात भेलै, तू ही कही तऽ कते बड़का बात भेलै? अहाँ से छौड़ा नहीं भेले रहे तै लोग लंग गेलिए रे। ओ अपना से से धिया पुता ने दोसर से छाड़ा मन। हाँ हाँ, हम बुढ़बा भऽ गेलियै या केहन छी? बुढ़बा भऽ गेलियै। हाँ। आँय, तें दुआर के खोलै छै तू? हमरा माफ कर दिया, अभी चोरी के ना करब। जब आई ऐसे ऐसे बेटी भेलै तऽ ऐसे ऐसे बेटा नहीं नहीं, किया बच्चन होतै? भऽ गेल, बच्चन भऽ गेल, एकरा घर से निकालि दै छी हम। घर से नहीं निकाला तो गलती ठहर जबा भैया। तो ढरवा भैया, सासू फोन करा, एकरा बाप भाई के बजाबो, पीती के। हाँ। आ बैसा के सब बात रखा। एना जे भगा देबो तऽ सब चीज तोरा माथ पर चलि औतौ। आ कहो कि अहाँके भतीजी, अहाँके बेटी, अहाँके बहिन एना एना कहलक तऽ घरमे मनसा घुसने छल। ले जा, घर में ले जा। नहीं के जाए, हमरा तऽ मन पर एकरा बेला दिए। ओ अखन बेला बेटा दिए घर सबके। गाँव में जे नहीं जानै ये छौ की सेहो जतौ। कलंक ही है, ई कलंक नहीं है। अखन कलंक गाँव में नहीं। नहीं जानै छौ कोनो, से सब जाना लगतो। तू घर ल जा, सासुर फोन कर। चल घर चल। जा। चल, सही बात। कोन बोरनी कहीं के। हम कोनो तोरा भाई बाप के बजबै छियौ आ तब पर पंचायती में जे हम सब बात के अथी क्लियर करै छियौ, तब क्लियर करबै छियौ। दर्शक बंधु, देखलियै अपने सब आँय हमर बहू के छिच्छा बिच्छा। आँय जे घरवाली के लेल दिन राति हम कमाइ छी खटाइ छी जे बहू हमर सुख से खायत आ सुख से रहत, आ से देखियौ केहन चरित्रहीन भऽ गेलै हमर बहू। एहन करबाक चाही धोखाधड़ी सएके सङ्गे? आँय, एहन नहि करबाक चाही, ई सरासरी गलत बात है। ताहि दुआरे कहै छी अपने सबके, जे गलती हमर बहू केलक ओहन गलती अपने सब भूलो के नहि करब।